5, 6, 7, go! Five, six, seven, go! सजने अहाँ का प्यार में दीवाना भ गेलौं सजने अहाँ का प्यार में दीवाना भ गेलौं अहाँ का इन नमस्ते। नया गीत मैथिलीमे बहुत जल्द आबि रहल यऽ। ओकर सिंगर यऽ गुरुचरण जी और मिथिलाके सबसे बढ़िया डांस डायरेक्टर और एकरा मिथिलाके बहुत लोग शेर भी मानै छै संजय सर और मिथिलाके सुपर स्टार नायिका समिता गिरी जी। नमस्ते। यो गीतको एकदम राम्रोसँग बनाएको छ। हिरोको रोलमा रामनाथ मण्डल। अखन तकमे शूट तऽ बहुत नीक लगल देखै लए आ शायद एहूसँ बेटर मिक्सिंग जे हैत तब लगत देखै लए और सब तरह प्रतिक्रिया देबै। ई गीत सजनी अहाँके प्यारमे न्यू मैथिली हंगामा यूट्यूब चैनलमे बहुत जल्दी 2-3 दिनके अन्दर अहाँ सुनलै आयत। अगर देख कऽ प्रतिक्रिया जरूर देबै और सर अरू छेबे करल यऽ। जी नमस्ते श्रोता सबके। हमर ई मैथिली गीत फर्स्ट मैथिली गीत छी लव सॉन्ग में। हमरा आशा छै कि अपने सब जरूर न्यू मैथिली हंगामा चैनल के सर्च करके देखबै और जरूर से जरूर सब्सक्राइब लाइक कर देबै। और आइ जे देखै छियै अपने सब बड़ी वरिष्ठ डांस सिखाबैवला संजय सर छियै, हिनका संगमे बड़ी खुशी लागल जे हिनका डायरेक्शनमे आइ हमर गीतके शूटिंग भेल यऽ। तऽ प्लीज श्रोता सब अपने सब भूलबै नहि, न्यू मैथिली हंगामा चैनलके जरूर सब्सक्राइब करब। सबसे पहिले नमस्ते नमस्कार सबके। हम संजय शाह, शायद सबके अहाँ सब चिन्हते होबै। ई गीत जस नीके शूटिंग भेलै, बढ़िएँ भेलै। 2-3 दिन लगलै शूटिंगमे, शूटिंग बढ़िआँ भेल छै। गीतके अहाँ सब देख देबै। ई गीत अहाँके न्यू मैथिली हंगामा चैनलमे जेतै, जे राजविराजके छै, करण भाइ छै, जकरा शायद अहाँ सब चिन्हबो करै छै। फिल्मके हीरो पुरान, पहिले पुरान फिल्ममे एगो खेल लेने छै, आब आरो आबि रहल छै ओकर। अब एहि गीतके अहाँ चैनलके सब्सक्राइब कऽ देबै, लाइक कऽ देबै, कमेंटे कऽ देबै। अहाँ सबके सहयोग हमरा सबके एकदम जरूरत छै। 2-4 टा कनि नया नया चैनलवला सब आरो सब 2-4 टा गलतियो सब करै छै। कथी करै छै कहि कऽ केओ आब नया गीत बनेलक, ओ अपना चैनलमे जाकऽ धऽ दै छै, बेचारा 2 लाख 3 लाख खर्च करै छै आ दोसर कोइ चैनलमे धऽ कऽ ओकर चैनलके वाट लगबै छै। कृपया कऽ कऽ अहाँ सब एना नहि करबै। आ स्पेशल thanks हम कोशी विजनके दिअ चाहै छी, जे कोशी विजन हमरा सबके टीमके सहयोग करै छै। प्रत्येक प्राय मैथिली गीत सबमे बढ़िआँ क्वालिटीसँ बढ़िआँसँ बढ़िआँ क्वालिटी दऽ कऽ हमरा सबके सहयोग करै छै। आ स्पेशल thanks Suman sir, अनि त्यसपछि हाम्रो त्यो के भन्छ हेमन्त सर हुनुहुन्छ, उहाँलाई पनि स्पेशल thanks. र भाइहरूलाई, टेक्निसियन भाइहरूलाई पनि स्पेशल thanks छ। कृष्ण भाइलाई पनि स्पेशल thanks मेरो तर्फबाट। र साथै आज होल टिमलाई, समिता गिरी अनि हाम्रो भाइको धर्मात्मा भाइ हुनुहुन्छ उहाँलाई पनि साथै स्पेशल thanks. हाम्रो सिङ्गर गायक गुरु शरण सर अनि रामनाथ भाइ, साथै र समिता गिरी, सबैलाई thank you so much भन्न चाहन्छु होइन। र हामी यसै मिहिनेत गर्दै जाउँ, आगामीको दिनमा अझै यति राम्रो गर्न सकिन्छ। नमस्ते, म समिता गिरी। हजुरहरूले चिन्नु नै हुन्छ होला। अहिले हाम्रो सुटिङ भइरहेको थियो, आज सिद्धियो। सजनी आहा हमर के सजनी आहाके प्यारमे दिवाना भए गेलै। मलाई त त्यति बोल्न आउँदैन है, त्यही पनि हाम्रो करण दाईलाई, हाम्रो सञ्जय सरलाई, हाम्रो सिङ्गर दाई, हाम्रो उहाँ न्यू न्यू हुनुहुन्छ एक्टर, उहाँलाई पनि एकदमै एकदमै धेरै धेरै धन्यवाद। हाम्रो कोशी भिजनको दाई अनि हाम्रो टेक्निसियन्स टिमको सबैजनालाई एकदमै राम्रो काम गर्नुभएको छ, एकदमै मिलेर गरेको छौँ। कोशी भिजनको दाई अनि हाम्रो कृष्ण भाइ अनि म लगायत सबैजनाले एकदमै धेरै मिहिनेत गरेको छौँ। गीत हेरेर एकदम राम्रो रेस्पोन्स दिनु होला, कमेन्ट गरिदिनु होला, लाइक गरिदिनु होला, सब्सक्राइब गरिदिनु होला अनि सबैलाई माया गरिदिनु होला। धन्यवाद। हल्का यसो नाचेको स्टाइलले पनि ल, अलि नाचेको जस्तो पनि गरेर हात सर एक्सन हल्का।